छपनिया में ठार बाबा, जल्दी उगा सबके लागै छै जार बाबा, जल्दी उगा सबके लागै छै जार बाबा। हाँ सब बरती छपनिया में ठार बाबा, जल्दी उगा सबके लागै छै जार बाबा। होई गेलै अरघ के बेर हो, उगा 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 सूरज देव किया करै छ देर हो। हाय फ्रेंड्स, सब गोटे के नमस्कार। जे पर लाइव आबैत रहै छी और आबऽ वाला गीत सब रखै छी, नया नया गीत सब आबऽ वाला जे यऽ ओहि पर जानकारी दऽ दै छी। और एगो ज्ञानू यादव मैथिली सॉन्ग, ई दूटा चैनल मात्रे हमर यऽ। अहाँ सब अन्योल में नहीं पड़ब कि ओहो ज्ञानुए के चैनल हेतै दुआरे सब्सक्राइब कऽ दै छियै। और छुच्छे लाइव आबैत नहि नीक लगैए, ताहि दुआरे अहाँ सभक समक्ष फेरसँ नया गीत लऽ कऽ चलि आयल छी। बहुते जल्द अहाँ सभक समक्ष चलि आयत फेरसँ। अहाँ सब ओहिके सब्सक्राइब और लाइक जरूर करब। भऽ सके तऽ ई वीडियोके शेयर सब सब जगह करब, ताकि हमर साथी सब, हमर फैन फॉलोअर सब अन्योलमे नहि पड़ै मैथिली संग। तऽ चली अहाँ सभक समक्ष फेरो एकटा नया गीत अहीं सभक समक्ष अहीं सभक लेल लाइवमे लऽ कऽ आयल छी। आशा यऽ कि नीक लगत, आओर जँ नीक लगत तऽ सब्सक्राइब जरूरे करब। तऽ सुनी अहीं सभक लेल ई नया गीत। अन दिन उगै रह भोरे भिनु सरबा, आज किया करे छ एतना बेरबा, आज किया करे छ एतना बेरबा। अन दिन उगै रह भोरे भिनु सरबा, आज किया करे छ एतना बेरबा। चारू ओर लकै छै अंधेर हो, उगा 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 सूरज देव किया करै छ देर हो, उगा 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 आदित्य मल किया करै छ देर हो।